नमस्कार। जनकपुरसँ करीब करीब 10 किलोमीटरमे रहल ई मिथिलेश्वर गाँवमे कल्चर विलेज छै, अर्थात सांस्कृतिक गाम। एकरा अगर कहबै तऽ सांस्कृतिक गाम छै, जतऽ अहाँके अयलाके बादमे ग्रामीण जनजीवन या ग्रामीण अवस्थाके विषयमे अहाँके जानकारी भेटत आओर ओही हिसाबसँ ग्राममे अर्थात मिथिलामे जे खानपान सब भेटै छै, ओ खानपान सेहो एहिठाम आबिकऽ अहाँ खा सकै छी। तऽ ई कतहु ने कतहु एकटा कॉन्सेप्ट छै आओर ओ कॉन्सेप्टके कारण सब एहिठाम अहाँके आबिकऽ अवलोकन कऽ सकै छी आओर खानाके प्रबन्ध सेहो छै। तऽ आओर पूराके पूरा परिवेश भेटत अहाँके ग्रामीण। जे एहि साइडमे हमर पाछाँमे देखबै मिथिला चित्रकला छै, तकर बाद ओहने किसिमसँ एहिठाम बनायल गेल छै आओर पूराके पूरा एकटा अवलोकन करऽके अहाँके मौका सेहो भेट सकैए, जे आबिकऽ जे एकटा अनुभूति अहाँके भेटत जे हम कतहु ने कतहु गाँवमे छी। तऽ पूराके पूरा ओ अनुभूति अहाँ अगर लेबऽके होय तऽ ग्रामीण क्षेत्रके, तऽ ओ एहिठाम आबिकऽ लऽ सकै छी। एहिठाम पूराके पूरा माटिके घर सब बनायल गेल छै आओर पाछाँमे रहऽके लेल सेहो बनायल गेल छै। तऽ आओर एहिके कारणसँ जे खास कऽ कऽ जे मिथिलाके जे टूरिस्ट या पर्यटक मिथिलाके ग्रामीण जनजीविका देखऽके लेल हुनका अगर इच्छा होइ छै तऽ एहिठाम अबै छथिन। पूराके पूरा ई एहिठाम ओहि हिसाबसँ बनि रहल छै। बहुत रास संरचना बनि चुकल छै, बहुत रास बनि रहल छै। तऽ ई एकटा अपनेमे नया कॉन्सेप्ट छै खास कऽ कऽ मिथिला क्षेत्रके लेल। जेना देख रहल छियै जे ई जे सांस्कृतिक घर कहिके छै, अर्थात एहिमे सेहो लऽ चलै छी अपने सबके। सांस्कृतिक घर माने एहिठाम जे अयलाके बादमे एकटा सभा हॉल छै, ई बनायल गेल। एहिठाम आबि कऽ कोनो गोष्ठी सभा सब, आ पूराके पूरा माटिके घर छै। देखबै जे माटिके घर बनायल गेल छै, टेबुल कुर्सी राखल गेल छै एहिठाम आओर पूरा माटिके अहाँके अयलाके बादमे एकटा अनुभूति हैत जे हम कतऽ छी। तऽ गाममे छी, मिथिलाके कोनो गाममे जेहन घर बनै छै, पूराके पूरा बाँसके देखबै जे बाँसके बनल छै, मिथिलाके चित्रकला सब राखल गेल छै। आओर ई दोसर एहिठाम अयलाके बादमे जेना जे जे अपना सबके गाममे देखने हेबै, देखियौ एहिठाम एना कऽ कऽ कुम्हर टाँगल गेल छै जे ओ देखायत अहाँके अनुभूति। आओर तकर बाद जेना अपना सबके गाम सबमे जे जे चीज सब जेना राखल जाइ छलैए, उहे अनुभूति बुझायत एहिठाम अयलाके बादमे। तऽ जे पहिने जे एहि हिसाबसँ अहाँके व्यवस्थापन होइ छलैए गाम सबमे डलिया एहि सबके, तऽ ओ राखल गेल छै। तऽ हमसब अपनेके ई देखबै छी जे खास कऽ कऽ ई सांस्कृतिक जे गाम छै ओ केहन छै। जेना एहिठाम अहाँके देखबै तऽ सन्दूक छै, माटिके प्रयोग अहाँके माटिके भेटत। दोसर दिस अहाँके जे पहिले लाइटके प्रयोग होइ छलै, लाइटके प्राय व्यक्ति तऽ व्यक्तिके बहुत रास कम प्रयोग होइ छलै, व्यक्ति सब करै छलखिन। मुदा जेना विवाह होइ छलैए तऽ ओहि समयमे एकरा सबके अहाँके लऽ गेल गाँवमे खरीदल गेल, तऽ ओ सब अहाँके पूराके पूरा एहिठाम। आओर एना पोखरि छै, ताहिके बाद अहाँके एहिठाम अहाँके जे उत्पादन होइ छै, लोकल उत्पादन, ओकरा एहिठाम जे अबै छथिन अहाँके ग्राहक सब, हुनका सबके एहिठाम देल जाइ छै। तऽ दुनू किसिमसँ एकटा ई संरचना बनायल गेल छै। जेना करीन, करीन अपना सबके खेत पटाबऽमे काज अबै छलै, ओ करीन अहाँके हम देख सकै छी जे करीन राखल छै। दोसर माछ मारऽके लेल ई जालके प्रयोग होइ छलैए आओर जालमे जे लोहा प्रयोग कयल गेल छै, ई जे देखैत हेबै ई लोहा छै। ई अपना सबके मिथिलामे बच्चाके डाँड़मे बान्हल जाइ छलै, जे ओकरा एकटा कहै छलै जे बच्चाके कोनो रोग व्याधि नहि लगतै, तऽ ओहि हिसाबसँ। दोसर देखबै जे एहिठाम अहाँके खल छै जे एहिठाम देखबै। तकर बाद अहाँके ओ जे अपना सबके भखारी कहबै से राखल गेल छै। दोसर दिस अहाँके एहिठाम भेटत अहाँके जे ग्रामीणमे जे पहिले महिला सब अर्थात कूटऽ पीसऽमे ढेकीके प्रयोग करै छलखिन, ओ ढेकी छै, ओ ढेकी राखल गेल छै। ताहिके बाद अहाँके सङ्ग सङ्गे एहिठाम सन्दूक छै जे बहुत रास कम। दोसर एहिठाम अहाँके विवाहमे प्रयोग होवला वस्तु सब छै जे जे डाला हारा, तऽ ईसब अहाँके एहिठाम भेटत। लालटेन छै, ईसब तमाम एहिठाम अयलाके बादमे एकटा मिथिलाके जन जीवनके अहाँके अनुभूति भेटत। ओ देखै छियै खास कऽ कऽ जे पोखरिके अनुभूति भेटत। एहिठाम पोखरि छै, पोखरिमे अहाँके जे देख रहल छी एहिठाम हाँसके पालन कयल गेल छै। तऽ कृषि सङ्ग सङ्गे कृषि सङ्गे पर्यटनके केना जोड़ल जा सकैए ओहो एकटा अनुभव एहिठाम अहाँके लेल जा सकै छी। जे देख रहल छी जे कमल सबके फूल लगायल गेल छै, तऽ ईसब एकटा जे अपना सबके अनुभूति देखलाके बादमे ई बुझायत जे आहा कि हमसब अहाँके एकटा गाममे आयल छी, तऽ ई सम्पूर्ण चीजके अनुभूति लऽ सकै छी। ताहिके बाद अहाँके एहिठाम जे अबै तऽ नास्ता कऽ सकै छी, खाना खा सकै छी आओर सब चीज अपने हिसाबसँ अर्थात मिथिलाके सांस्कृतिक हिसाबसँ भेटत। अहाँके देखबै छी जे केना ई देल गेल छै परोस ई पातपर पूरी, ताहिके बाद सलाद, तरकारी अहाँके देखबै जे माटिके एहिमे राखल गेल छै। तऽ एहि हिसाबसँ अनुभव लऽ सकै छी। तकर बाद हमसब अहाँके स्वाद एहिठामके स्वादके बतायब जे केहन छै स्वाद। जे अहाँ एहिठाम पूरी सब खा रहल छियै, देख रहल छियै एकटा कल्चरके हिसाबसँ सजा कऽ देल गेल, केहन अनुभव भऽ रहल है? ई एकटा अहाँके गाँवके परिवेशमे जे बनल है ने ई पूरी सब, और ई कल्चरल विलेज में जे गाँव के स्वाद दऽ रहल है, ई एकदम प्रॉपर जे है से गाँव देहात सबके जे स्वाद होइए तेहने स्वाद के रूप में पूरी है। तरकारियो ई अहाँके ओहने लागि रहल है, देखिए माटिके कटोरामे देल है, बहुत नीक है, बढ़िआँ है अहाँके आ टेस्ट बहुत नीक। ल ई भेला अहाँके पूरन गुप्ता रौनियार है ना, एहिठाम मिथिला कल्चर विलेजमे नास्ता कऽ रहल छथि। केहन स्वाद अइ एहिठाम, की छै, केहन लागि रहल अइ? एकदम मौलिक जे हमरा सबके गाम घरमे पहिने खाइ छलियै, चौरचन सबमे खाइ छलियै पूरी, से साइजमे छै। पूरीके भीतरमे दालि सेहो छै आ तरकारी आलू कोबीके छै। एहन टेस्ट छै, मतलब गाम घरके टेस्ट पूरीके। ताहिके बाद यहाँ देखबै जे पूरा एहिठाम भेटत जे माटिके। एकर दूटा फायदा छै, कुम्हार सबके रोजगारियो भेल और फेकऽमे प्लास्टिकसँ बढ़िआँ एहि हिसाबसँ तऽ एकटा ई पर्यावरणके लेल सेहो माटिसँ प्रेम भेलै। तऽ अनुभव लऽ सकै छी जे अपना सबके गाम घरके स्वादके सेहो, रहन सहनके सेहो एहिठाम रहिकऽ और पूराके पूरा ग्रामीण परिवेशके। तऽ अपने सब आउ, एहन अगर ग्रामीण शहरी बेसी भऽ रहल जे शहर छै, शहरमे रहैत रहैत मन उबि गेलै तऽ 2-4 घंटा एहिठाम आबिकऽ अवलोकन कऽ सकै छी। हमसब अपनेके आइ इएह देखा रहल छी ब्लॉगमे। चाहिए रहल छी भागे।